नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मध्य प्रदेश सभा अगाडि मुख्यमंत्री सिंह के पुतला दहन कयल गेल मुख्य प्रसंग। जनकपुर धाम स्थित मध्य प्रदेश सभा भवन आगा मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह के पुतला दहन कयल गेल अछि। बुध दिन प्रदेश सभा में प्रस्तुत कयल गेल कामकाज के भाषा संबंधी विधेयक में विभेद केने कहैत जनकपुर धाम के युवा सब मुख्यमंत्री सिंह के पुतला दहन केलक अछि। मगही भाषा के उपेक्षित क विधेयक में स्थान नहीं देने कहैत युवा सब विरोध जनौने छैन। 4 लाख से अधिक बाजल जाय वाला भाषा के विधेयक में नहीं राखल गेल प्रति ओ सब आक्रोश सेहो व्यक्त केलनि। मध्य प्रदेश सरकार विधेयक नहीं सचेलन त थप विरोध कर आ भाषा संगे पहिचान के लेल अपने सब अडिग रहब हिनकर सबके कहब अछि। अहिलेको समय भनेको पहिचानको विषयलाई लिएर विश्वव्यापी हरेक क्षेत्रमा मान्छेले पहिचान खोजिरहेको छ र यसै गरी हाम्रो मध्य प्रदेश सरकारले जुन भाषा विधेयक ल्याएको छ प्रदेशमा त्यो कतै न कतै उपेक्षित गरेर जुन अहिले भन्ने हो भने मधेसी भाषा, मगही भाषा, सबै भाषालाई उपेक्षित गरेर जुन हिसाबले विधेयक ल्याएको छ 16 जना 45 जना बोल्ने अङ्ग्रेजी भाषालाई त्यो भाषालाई समावेश गर्ने र 2,30,000 पहिलो मातृभाषा र दोस्रो भाषाको रूपमा 4 लाखभन्दा बढी मगही भाषा रहेको छ यो मधेस सरकारभित्र, यो मधेसभित्र र पुरै नेपालभित्रको जुन किसिमको मधेसी मूलका मान्छेहरू जुन मगही भाषा बोल्ने गरेका छन् त्यो भाषालाई जुन उपेक्षित गरेको छ प्रदेश सरकारले, यो कतै न कतै यो पहिचानको विरुद्धको विधेयक हो र त्यही विधेयकलाई हामीहरू विरोध गर्नका निम्ति अहिले प्रदेश सरकार र प्रदेशको ढोकामा आएर हामी घचघचाइराखेका छौँ। जबसम्म यो पहिचान विरोधी विधेयक फिर्ता गर्दैन, हाम्रो मगही भाषालाई पहिचान गराउँदैन, तबसम्म हामी निरन्तर लड्नेछौँ। यो सरकार विरुद्ध जति सक्छौँ त्यति हामी लडिरहन्छौँ। विरोध प्रदर्शन में युवा सब पहिचानवादी सरकार मुर्दाबाद, मुख्यमंत्री राजीनामा दे, मुख्यमंत्री मुर्दाबाद, शिक्षा मंत्री मुर्दाबाद लगायत नारा समेत लगौने छल। अहिना जनमत पार्टी के युवा विद्यार्थी संगठन सब सेहो एहि के विरोध जनौने अछि। महोत्तरी में सहरवा से जनकपुर दिस आबि रहल कार अनियंत्रित भ क पोखरि में खसल अछि। बृहस्पति दिन भिनसर करीब 10 बजे महोत्तरी पेपरा गाउँपालिका वडा नंबर 3 बनटोलवा स्थित प्र 3 0 1 0 23 च 55 54 नंबर के कार सोहरवा से जनकपुर दिस आबि रहल समय अचानक अनियंत्रित होइत पोखरि में खसल अछि। इलाका प्रहरी कार्यालय सोहरवा महोत्तरी के अनुसार कार सोहरवा 5 रहनिहार 57 वर्षक विश्वनाथ यादव चलौने छलनि। यादव के गर्दन आ कमर के पछाड़ी भाग में सामान्य समेत चोट लागल अछि। हिनकर स्थानीय मेडिकल में इलाज पश्चात इनका डिस्चार्ज कयल गेल अछि। एम्हर इलाका प्रहरी कार्यालय सोहरवा महोत्तरी में सूचना प्राप्त भेलाक साथ प्रहरी नायब उपरीक्षक ओम प्रकाश मंडल के कमान में टोली खटल जानकारी देलक अछि। कार पोखरि से डोजर के मदद से निकालल समेत गेल अछि। देश में प्रजातंत्र स्थापना के लेल अपन जीवनक आहुति देने शहीद सभक स्मरण में बृहस्पति दिन से शहीद सप्ताह शुरू भेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका के समन्वय में प्रत्येक वर्ष माघ 10 गते से लऽ कऽ 16 गते धरि अमर शहीद के स्मरण करैत शहीद सप्ताह मनायल जाइत अछि। शहीद सप्ताह के पहिल दिन आइ बृहस्पति के शुक्रराज शास्त्री के प्राणदंड देल गेल टेकू स्थित हुनकर शालिक में माल्य अर्पण संगे श्रद्धांजलि समेत अर्पण कयल गेल अछि। शुक्रराज शास्त्री के मालिक में माल्य माफ करब शालिक में माल्य अर्पण करैत काठमाडौँ महानगर के उप प्रमुख सुनीता ढुंगेल शुक्रराज शास्त्री जन अधिकार प्राप्ति के लेल केने त्याग आ नेपाल के साहित्यिक क्षेत्र में देने योगदान के स्मरण समेत केलिन। सचेत हुनुपर्छ। यो जनताको हक अधिकारको आन्दोलन भनेको नागरिक स्तरबाटै हुनुपर्छ र सबैजना घर घरबाट बाहिर निस्किनुपर्छ भनेर उहाँले आफ्नो पहिलो आमसभामा बोल्नुभएको थियो। यो कुरा भने आज पनि तात्विक छ। हामीले आफ्नो हक अधिकारको कुरा गरिरहँदाखेरि हरेक व्यक्तिले आफ्नो हक अधिकारको सुनिश्चित गर्नुपर्छ भनिरहँदाखेरि र यो अभियान भने सुरु हुन्छ हरेक व्यक्तिबाट, हरेक नागरिकबाट र यसका लागि भने सचेत नागरिक बन्न अत्यावश्यक छ, असल नागरिक बन्न अत्यावश्यक छ। हामी नै शहीद सप्ताह मनाइरहँदाखेरि, उहाँहरूलाई स्मरण गरिरहँदाखेरि उहाँहरूको योगदान र उहाँहरूको जीवनबाट सिक्ने पाठलाई सम्झिने, स्मरण गर्ने र सँगसँगै पुस्तान्तरण गर्ने कुरालाई जोड दिनुपर्छ। आजको यो स्मृति सभा पनि त्यसैको उदाहरण हो। आज हामीले उहाँलाई सम्झिरहेका छौँ, उहाँको योगदानलाई सम्झिरहेका छौँ र हरेक पुस्ताले पनि इतिहासको कदर गर्नुपर्छ भन्ने एउटा उदाहरण हो। यति भन्दै फेरि एकपल्ट विक्रम सम्वत 1950 में बनारस में जन्म लेने शुक्रराज शास्त्री धार्मिक गतिविधि मार्फत जहानिया शासन विरुद्ध जागरण अभियान में सक्रिय भेल छलथि। हिनका काठमाडौँ के इन्द्र चौक सँ नियंत्रण में ल क जेल में राखल गेल छल। राणा सरकार हिनका 1997 माघ 10 गते टिकू स्थित खैर गाछ में फांसी द क मृत्युदण्ड के सजाय देने छल। देश के लेल जीवन बलिदान केने शहीद सब प्रति सम्मान व्यक्त करैत हरेक वर्ष माघ 16 गते धरि शहीद दिवस मनायल जाइत अछि। जनता प्रगतिशील पार्टी के अध्यक्ष हृदय त्रिपाठी सम्पूर्ण मधेश के एक बनाब एकीकृत होबो परत जानकारी देलनि। डाक्टर बाबूराम भट्टराई प्रधानमन्त्री भेल समय मधेश के 2 प्रदेश बनाब सहमति भेल, मुदा मधेशवादी दल के कारण से मधेश 8टा जिला में मात्रै सीमित भेल ओ जानकारी देलनि। छापामार शैली में भेल एकीकरण छापामार शैली में टुकड़ल जिक्र करैत ओ प्रदेश में चुनाव कराब समय में भूगोल में बेईमानी कयल गेल कारण अपने एकीकरण के समय ओतऽ नहीं पहुँचल जानकारी देलनि। बृहस्पति दिन गजेंद्र नारायण सिंह के 24म स्मृति दिवस के उपलक्ष्य में गजेंद्र नारायण सिंह अध्ययन केंद्र आयोजना केने गजेंद्र बाबूक चिंतन आ मधेश के भावी कार्य दिशा विषय के अंतर्क्रिया कार्यक्रम में ओ अखन के मधेश के राजनीतिक जात के आधार में विभाजन भेल जानकारी देलनि। मधेश में मोर्चा बनाबऽ लेल दल सबके बीच में सहमति होब आवश्यक समेत रहल हिनकर कहब अछि। सवारी जांच के क्रम में ट्रैफिक प्रहरी कानून विपरीत जथाभावी चाबी छिनैत आयल आ सर्वसाधारण के दुख देने भेटलाक बाद परन निवेदन के आधार में पाटन उच्च अदालत के न्यायाधीश चंद्रमणि गेवाली आ कवि प्रसाद नेउपाने के इजलास ई कार्य बंद कर कहैत निर्देशनात्मक आदेश देल गेल अछि। व्यक्तिगत संपत्ति आ दुख देने नियत सँ कयल गेल एहि प्रकारक कार्य नहि कर कानून बमोजिम मात्रे कार्य कर प्रहरी के आदेश में कहल गेल अछि। बाटक बीच में विदेशी पर्यटक के समेत चाबी छिनलाक बाद प्रहरी विवादित समेत बनल सर। जाय के बाद कार्तिक 21 गते पाटन उच्च अदालत में ट्रैफिक प्रहरी सवारी चालक के चाबी छिनने कार्य विरुद्ध रिट समेत दायर कयल गेल छल। विवेक चौधरी प्रहरी सवारी चालक के गाड़ी के चाबी छिनने जेहन कार्य गैर कानूनी अइ आ तत्काल अइ के रोक लगाबऽ पड़त कहैत पाटन उच्च अदालत में रिट दायर केने छलनि। सवारी तथा यातायात व्यवस्था ऐन 2049 के दफा 164 में प्रहरी तत्काल सजाय कर सक प्रावधान रहल अछि आ दफा 160 में दंड सजाय के प्रावधान भेलो पर जथाभावी कयल गेल निवेदन में उल्लेख रहल अछि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति निजामती सेवा संबंधी विधेयक ऊपर दफावार छलफल शुरू भेल अछि। सिंहदरबार में बृहस्पति दिन बैसल समिति बैसार में संघीय निजामती सेवा के गठन, संचालन आ सेवा के शर्त संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक 2080 ऊपर दफावार छलफल शुरू कयल गेलै। छलफल के क्रम में विधेयक के प्रस्तावना में संशोधन कर समेत सहमति भेल अछि। विधेयक के प्रस्तावना में संशोधन करत पारदर्शी, समावेशी, जन उत्तरदायी आ प्रविधि मैत्री कह शब्द थप कर सहमति समेत कयल गेल अछि। अहिना छलफल के क्रम में विधेयक के किछु दफा सबके समेत सर्वसम्मत सँ पारित कयल गेलै। विधेयक के संसद के आगामी बैसार में प्रस्तुत कर जेहन तीव्र रूप सँ छलफल करत पारित कर समेत समिति के तैयारी रहल अछि। संगे कर्मचारी के सेवा शर्त आ सुविधा संबंधी कानून के संहिता अनुरूप संचालन व्यवस्थापन कर सरकार के उक्त विधेयक आनल गेल अछि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सरकार में जाय संबंध में अपन पार्टी के कोनो इच्छा संगे रुचि नहीं रहल जानकारी देने छथि। बृहस्पति दिन सुर्खेत में पत्रकार सब संग बातचीत करते प्रचण्ड नीतिगत रूप में सरकार के आयु लंबा नहीं भेलो पर अपने सब सरकार बदल वा हटाव जेहन बुझल गेल ई सही नै रहल जानकारी देलैन। सरकार बनत समयसही अपन पार्टी जानकारी करबैत आयल कि सरकार भ्रष्टाचारीके बचाबा आ बिचौलिया सबके पोसबा काजमे लिप्त रहल अछि। ओ अतेक बादो अपना सब सरकार हटाबो प्रक्रियामे नै रहल स्पष्ट केलैन। देशके राजनीतिक सहज नै देखल गेल उल्लेख करत अध्यक्ष प्रचण्ड प्रधानमन्त्रीके क्रियाकलापके कारणसँ सेहो एमाले भितर निके विवाद रहल जानकारी देलैन। प्रचण्ड सरकार संसद अधिवेशन आह्वान करबाक सट्टा अध्यादेश अन्य कारण विपक्षी दल सब विशेष अधिवेशन के मांग कर तयारी केने बाद सरकार बाध्य भ क संसद आह्वान केने जानकारी देने छथि। विशेष अधिवेशन माग गर्छौँ भनेर पनि त्यो वक्तव्यमा भनिएको थियो। कतिपय मिडियाले लेखेको पनि मैले देखेँ। चाहिँ विशेष अधिवेशन बोलाउने तागत कहाँ छ र विपक्षीसँग भने जस्तो पनि सुनियो। त हामीसँग पुरै तागत छ। विशेष अधिवेशन बोलाउनको लागि 25% चाहिने हो, त्योभन्दा धेरै बढी सङ्ख्या हामीसँग छ। त्यसकारण हामीले विशेष अधिवेशन बोलाउने भनेर चाहिँ भनेपछि मात्रै बल्ल सरकारले 18 गते अधिवेशन बोलाएको छ। मलाई लाग्छ यो पटकको अधिवेशनमा यी सबै विषय र मैले चाहिँ सदनमा विश्वासको मत अन्तिम पटक माग्दै गर्दा जे कुरा जनताको अगाडि भनेको थिएँ, यो सरकार किन बदल्नु परेको थियो, यसको मुख्य कारण के हो र यो सरकारले गर्नेवाला के छ त आउनेवाला सरकार गठबन्धनले भन्ने कुरा पनि मैले जे इन्डिकेट गरेको थिएँ, मलाई लाग्छ सबै कुरा भन्नुहुन्छ भने हुबहु अक्षरशः सरकारले त्यही लागू गरेको छ। भ्रष्टाचारीलाई बचाउने, आफ्ना मान्छेलाई बचाउने, राम्रो काम भएका संस्थाहरूमाथि आक्रमण गर्ने, राम्रो काम गर्ने कर्मचारीमाथि आक्रमण गर्ने। अहिना ओ आब विपक्षी दल सब संसद में जनता के एजेंडा आगा बढ़ाव आ अत्यावश्यक कानून निर्माण में जोड़ देने जानकारी देलैन। उपप्रधान एवं अर्थमन्त्री विष्णु प्रसाद पौडेल देश के अर्थतंत्र के सुधार कर परिणाममुखी काज भ रहल जानकारी देने छथि। राष्ट्रिय वाणिज्य बैंक के 60वां वार्षिक उत्सव के अवसर में बृहस्पति दिन काठमाडौँ में आयोजित कार्यक्रम में अर्थमन्त्री पौडेल देश के अर्थतंत्र में देखल गेल समस्या के समाधान करत सुधार कर परिणाममुखी काज भ रहल जानकारी देलैन। सरकार में रहेक औषध काज क क सूची बढ़ावा आ दिन बिताव पक्ष में अपने सब नै रहल जानकारी दैत ओ दूरगामी महत्व के उपलब्धि सब हासिल कर जहिन काज भ रहल जानकारी करौलैन। अर्थमन्त्री पौडेल अर्थतंत्र क्षेत्र के तीव्रतर रूप से अगाडि बढ़ाव जे सरकार अध्यादेश समेत अन्य जानकारी करौने छैन। संगे ओ बैंक में देखल गेल तरलता के उत्पादन उत्पादकत्व वृद्धि आ रोजगारी सृजना के लेल प्रयोग कर जोड देलैन। वृद्धि, रोजगारी सृजना यसका निमित्त कसरी सदुपयोग गर्ने यसतर्फ पनि यहाँले सिरियसली सोच्नुहोस्, प्लानिङ गर्नुहोस् र त्यसका निम्ति प्रभावकारी पहल कदमी लिनुहोस् भनेर म आग्रह गर्न चाहन्छु। र म यहाँसँग के आग्रह गर्न चाहन्छु भने सरकारले, अहिलेको सरकार, यो सरकारले यो कुनै औषध काम गरेर एउटा सरकारको सूचीमा अर्को एउटा सरकार भएर बा दिन बिताउने पक्षमा यो सरकार छैन। हामीसँग सङ्ग्रहित समस्याको निकै लामो चाङ, निकै ठुलो चाङ छ। यी समस्याहरूलाई हामी एक एक गरेर पन्छाउँदै जान चाहन्छौँ र साँच्चै नै छोटो अवधिमा दूरगामी महत्त्वका उपलब्धिहरू आर्जन गर्न चाहन्छौँ। विशेष गरी अर्थतन्त्रका क्षेत्रमा जस्ता समस्याहरू छन् ती समस्यालाई प्रभावकारी ढङ्गले सम्बोधन गर्न र समाधान गर्न चाहन्छौँ। यस हिसाबले यहाँले देखिरहनु भएको छ, सरकार सरकारका रूपमा दिन गनेर बस्ने होइन, परिणाममुखी ढङ्गले काम गर्न चाहन्छ भन्ने कुरा सरकारका पछिल्ला काम कारवाही र निर्णयहरूले पनि त्यो जनाइरहेको छ। म यहाँहरूका सामनेमा बताउन चाहन्छु। अहिना नेपाल राष्ट्र बैंक के गभर्नर महाप्रसाद अधिकारी बैंक तथा वित्तीय क्षेत्र उपर लगायल गेल भ्रम में नै पर आग्रह करैत कोनो निक्षेपकर्ता के डुब नै देब स्पष्ट समेत केलैन। कोनो संस्था में समस्या भेल त एके तथ्यांक राष्ट्र बैंक संग रहला सँ अफवाह के पाछा नै लाग ओ जिक्र केलैन। बैंकले रेगुलेट गरेका संस्थाको डिपोजिटरलाई हामी कुनै हालतमा पनि समस्यामा पर्न दिँदैनौँ, डिपोजिटलाई समस्या पर्न दिँदैनौँ। त्यो हाम्रो एक खालको प्रत्याभूति नै हो। त्यसै हिसाबले नै हाम्रो रिसोर्सेसहरू परिचालन भएको छ। निरीक्षण गर्छौँ, सुपरिवेक्षण गर्छौँ, नियमन गर्छौँ, ती कुराहरू छन्। बाहिरका यी हल्लाका पछाडि चाहिँ कोही पनि लाग्नु हुँदैन। ब्याङ्क वित्तीय संस्थाहरूमा उतार चढाव आउँछ, नआउने होइन, त्यसलाई हामीले स्वाभाविक रूपमा लिनुपर्छ। तर त्यसलाई कसरी म्यानेज गरिन्छ त अप्ठ्यारो परेको बेलामा, त्यो कुरा महत्त्वपूर्ण विषय हो। यस सिलसिलामा चाहिँ नेपाल राष्ट्र ब्याङ्क एकदमै सचेत छ। हामीले प्रत्येक वित्तीय संस्थाहरूलाई क्लोजली हेरिरहेछौँ। कोही अलिकति कोही कोही कसैको स्ट्याटसहरू अलिकति तलमाथि भयो, यो आर्थिक गतिविधि कम भएको बेलामा हुनु स्वाभाविक पनि हो, त्यो हुनसक्छ। तर पनि प्रोभिजनिङहरू प्रशस्त भएको छ। हामी कहाँ नेट एनपिएलहरू हेर्नुभयो भनेदेखि त्यति नराम्रो स्थिति छैन। रिजनको अरू मुलुकहरूसँग पनि हेऱ्यो भने त्यति नराम्रो छैन। त्यसकारण यस्ता कुराबाट चाहिँ हामी एकदमै सजग रहनुपर्छ। ओ बैंक तथा वित्तीय संस्था समेत उतार चढ़ाव आएला सँ एहिके स्वाभाविक रूपमे लेबऽ धारणा समेत रखलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। आइ सोन के दाम तोला के 400 रुपया सँ घटल अछि। सोन आइ तोला के 400 रुपया सँ घटि कऽ 1,59,600 में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। अहिना काल्हिखन सोन के दाम एके दिन प्रति तोला 1,900 रुपया सँ बढ़ि कऽ तोला के 1,60,000 रुपया में कारोबार भेल छल। संगे आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। चांदी आइ तोला के 1,875 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। अहिना काल्हिखन चांदी तोला के 1,895 रुपया में कारोबार भेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के पुष्पक एक्सप्रेस दुर्घटना में मारल गेल सबके संख्या बढ़ि कऽ 19 पहुँचल अछि। मृतक सब मध्य 12 गोटे के पहचान समेत कयल गेल अछि, जाहि मध्य 4 गोटे नेपाली नागरिक समेत रहल छनि। एम्हर प्रहरी मृतक के कर कुटुम्ब संग संपर्क केने अछि तऽ बुध दिन करीब 5 बजे जलगावा में पुष्पक एक्सप्रेस में आगि लागल अफवाह फैलल छल, जाहि के बाद धरफड़ा कऽ यात्री सब कुदकऽ लागल आ ओहि क्रम में दोसर लीक में आबि रहल रेल टक्कर देने बाद घटनास्थल में 12 गोटे के मृत्यु भेल छल, संगे अन्य कयो गोटे घायल भेल छलनि। घायल सबके इलाज भऽ रहल बताओल गेल अछि तऽ शनाखत भेल 4 गोटे नेपाल के रहल प्रहरी जानकारी देने अछि। मृतक मध्य 42 वर्षक कमला नवीन भंडारी, 40 वर्षक लक्ष्मीराम कन्नू पासी आ 10 वर्षक हिमू नदराम विश्वकर्मा संगे 80 वर्षक जय कला वडे जय काडी रहल छनि। ई मध्ये 3 गोटे उत्तर प्रदेश में रहैत आयल छलनि। दुर्घटना में अन्य 10 गोटे घायल भेल संगे हिनकर सबके विभिन्न निजी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।